नमस्कार, टुडे टॉक में अपनी संपूर्ण रोटी के स्वागत है। हम चांद अहर मुख्य रूप में जनकपुर धाम लगायत गर्मी बढ़ला के कारण सब हरेक जिला में हरेक ठाम में, लेकिन खास कऽ कऽ देखल जाय तऽ जनकपुर धाम में विशेष बिजली के अखन समस्या देखल गेल छै। तऽ मिनट मिनट में जे छै से लाइट अबै छै जाइ छै, ओहिके कारणसँ बहुत समस्या देखल गेलैए। जेनाकि कतेक घरमे पंखा बल्ब इन्वर्टर सबमे समस्या सब जे छै से देखल गेल छै। कखनो सबके घरमे जे छै से स्टेबलाइजर नहि भेलाके कारणसँ पंखा उड़ि गेल अथवा फ्रिज उड़ि गेल। बहुत रास समस्या जे छै से आदमीके भऽ रहल छै। ओहोमे एकदम बहुत जादा गर्मी छै आ गर्मी के सङ्गे सङ्गे लाइन कटबाक ओतबे समस्या देखल गेल छै। आदमी सब दिन तऽ कहुना काटि लै छै थाकल, लेकिन रातिमे आदमी सुतऽ जाइ छै तऽ चाहै छै कि हम 4-5 घण्टा सुती तऽ आरामसँ सुती। ओहि दुआरे आदमी सब आइ काल्हि ए सी से पंखा कूलर सबगोटा आदमी किनै छै। लेकिन अखन मुख्य रूपमे देखल जाय तऽ बिजली काटैके समस्या बहुत जादा छै। आ एहिके एकटा सबसँ नासो इहो आबि रहल छै, जेनाकि आदमी सबके एकटा छनि जे कतहु ने कतहु जाकऽ जे छै से बेटीके दोकान सबमे सेफ्टी मिलल छै। ओहि कारणसँ जे छै से आब पहिने लाइन कटै छलै बेसी तऽ आदमी सब घरमे इन्वर्टर लगबै छलै, लेकिन आब आदमीके ओतेक आवश्यकता नहि छै तऽ ओहि अनुसारसँ आदमी सब नहि किनै छै। तऽ हुनका सबके सेटिंग छै मिलल तऽ कतहु नहि जाकऽ हुनका सबके तऽ कमीशनके चौक खेलके कारणसँ हुनका सबके कमीशन अबै छै। ओहि दुआरे जे छै से एतेक लाइन कटऽके समस्या बढ़ि गेल छै। बैटरी सब आदमी किनतै, इन्वर्टर किनतै, ओहि दुआरे तऽ की छै। तऽ ओहिके जे हमसब सन्दर्भमे बातचीत करब, हमरा सबके बीचमे छथि मधेश प्रदेश कार्यालय नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर धामके निर्देशक मुनेन्द्र ठाकुर जी। पहिले हुनका सब टुडे टॉकमे स्वागत करब तब विस्तृत बातचीत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। ई जे अखन मिनट मिनट जे लाइन कटि रहल छै, ई मात्र एहि सालके नहि, हरेक सालमे वएह समस्या देखल गेल छै। किछु साल पहिने आदमी सबके एकटा मनमे आस सगलै, जेनाकि आदमी 14-14 घण्टा 16-16 घण्टा जे छै से आदमी सबके लोड सेडिङमे बैसल छलै आ जनकपुर धामवासी सब। लेकिन बिस्तारै बिस्तारै लोड सेडिङके जे छै से खतम भेलै प्रोसेस। हरेक घरमे आदमी सब जे छै से अखन ओहिसँ ए सी लगेने छै, कूलर लगेने छै, पंखा लगेने छै, लेकिन हरेक घरमे आदमी स्टेबलाइजर नहि लगेने छै। लेकिन मिनट मिनटमे जे छै से लाइन कटै छै। तऽ ई लाइन हरेक मतलब साल आ ओहोमे जखन जतेक गर्मी अबै छै ओहिमे विशेष काटल गेल छै। की कारणसँ काटि रहल छी? तऽ अखन वास्तवमे समस्या अपने कहलियै लाइन काटऽके समस्या काटै नहि छै, ओ कटि जाइ छै। जेना घरमे अहाँ सबके एम सी बी रहैए आ कनिक बेसी लोड चला देबै तऽ एम सी बी ट्रिप भऽ जाइ छै, तऽ वएह ट्रिप भऽ जाइ छै। तऽ अखन की छै हमरा सबके समस्या जे ढलकेवरसँ हमसब मुजलियामे जे लाइन लबै छियै ओहि लाइनसँ अहाँके एके ओहि लाइनसँ जनकपुर धनुषा महोत्तरीके पूरा वितरण केन्द्र ओहिसँ चलै छै। तऽ प्रत्येक तारके एकटा क्षमता होइ छै कि सर्टेन करेन्टसँ बेसी सत्ते लोडसँ बेसी अपने चलेबै तऽ ओ ट्रिप भऽ जाइ छै। तऽ अखन की छै, भीषण गर्मीके कारण आ दोसर ई रोपाइके समय जे छै सिंचाइके पर्पससँ तऽ राति भरि अपनेके मोटर सब चलबै छै, ओहो बहुत इलीगल तरीकासँ जे चोरी कऽ कऽ हर घरमे गाँव गाँवमे खेत खेतमे एखन चलै छै। तऽ अत्यधिक लोड भेलाके कारणसँ अखनके सिस्टम जनकपुरके नहि ठेक रहल छै। तऽ आब कहबै जे पौरको तऽ इएह समस्या रहै, तऽ पौरका तऽ रहै, लेकिन पौरकासँ प्रत्येक वर्ष अपनेके 20% एहि साल बेसी लोड बढ़ि गेलैए। लेकिन हमसब पौरकाके जे समस्या देखैत एकर निदानके लेल हमसब लोहरपट्टी सब स्टेशनके निर्माणके चरणमे छी आ ओ बनिकऽ लगभग रेडी अवस्थामे छै। आ लेकिन एकटा पब्लिकके घरके मुआवजाके विवादके कारण 3 महीनासँ एकर निर्णय नहि भऽ रहल छै। हमसब पुलिस परिचालन सेहो केलहुँ, लेकिन ताहिके कोनो रिजल्ट नहि आयल। लेकिन अखन काल्हि हमसब फेर मीटिंग केलहुँ सी डी ओ साहेबसँ, आ सी डी ओ साहेबके भर्सन आ हमसब जे बुझऽ पड़ैए जे काल्हि कोनो निर्णय हेतै आ जहन ओ निर्णय भऽ जेतै तहन हमरा बुझाइए 7 से 10 दिनके भीतरमे महोत्तरी जिलाके लाइन हमसब आइसोलेट कऽ देबै, अलग कऽ देबै धनुषासँ, आ तहन लगभग 7 वर्ष तक कोनो समस्या नहि हैत। जेना आप अहाँ करबै, जेना धनुषासँ महोत्तरीके लाइन जे छै से अलग कऽ देबै, लेकिन ई आठो जिलामे ई समस्या होबाक चाही खास कऽ कऽ, लेकिन विशेष जे छै से ई जनकपुरमे ओना होइ छै। ठीक छै, मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर छै, हरेक जे छै से ठाममे हेतै बिजली, एकर विशेष मात्रामे खर्च भऽ रहल छै, तऽ ओहि कारणसँ जे कटै छै। लेकिन ई तऽ हरेक ठामके समस्या वएह देखल गेल छै। तऽ एकरा ई बुझा रहल अइ जे आब एकरा तऽ हमेशा महोत्तरीके जे लाइन अलग केलासँ एकर समस्याके समाधान भऽ जेतै, निदान भऽ जेतै? तऽ जी, अखन हमरा सबके आगामी दिनमे ई धनुषा महोत्तरीके समस्या समाधान करैके लेल बहुत रास आयोजना सब अछि हमरा सबके। जेना अखन हमसब बहुत मेहनत कऽ कऽ लोहारपट्टी सब स्टेशनके निर्माण कऽ चुकलहुँ आ ओहिसँ ई समस्या समाधान भऽ जेतै। आ तहिना हमरा सबके बालगंगामे सेहो 132 के भी सब स्टेशन बनि रहल अइ आ 1 वर्षके भीतर ओहो निर्माण सम्पन्न भऽ जायत। तहन तऽ धनुषाके ई जे पूर्वी क्षेत्र छै ओहो अहाँके सफिशिएंट पावर मिलतै आ तहन धनुषा जिलाके लगभग 10-15 वर्षके लेल कोनो समस्या नहि रहतै। महोत्तरीके लोहरपट्टी भऽ गेलै, आब हमसब बेसीसँ बेसी 10 दिनमे ओकरा सञ्चालनमे लाबि रहल छी। सब किछु रेडी छै, एवरीथिंग, खाली एक आदमीके घरके ऊपरसँ 2-4 तार तानि लेलकै, 2 तार नहि तानऽ दै छै। ताहिके लेल हमसब पुलिस परिचालन सब चीज केलहुँ, लेकिन प्रगति मतलब मनेन्द्र जी, जेना अखन विभिन्न ठाममे पोस्टमे खास कऽ कऽ फेसबुक अखन एहन एकटा भऽ गेलै डिजिटल मार्फत जे आदमी सब घर बैसल विभिन्न ठामके न्यूज सब सुनि सकै छै, तऽ ओहिमे अपन अपन मनके बातो से लिखलक। ताहि प्रकार अखन हरेक पोस्टमे अखन देखल जेबै तऽ ओहिमे लिखल छै जे जेना चाहे आन ठाममे अहाँ बैसबो करियै 4टा आदमीके बीचमे तऽ कतहु ने कतहु जाकऽ बिजली ऑफिसके हाकिम, प्रमुख, उपप्रमुख लगायतके जे छै सेटिंगमे जे छै से लाइन काटल जाइ छै कि इन्वर्टर सबके बिक्री नहि भऽ रहल छै, बैटरी सबके बिक्री नहि भऽ रहल छै, तऽ ओहि कारणसँ जे छै से लाइन काटल गेल छै। ई की कते वास्तविकता छै? आखिर कते बेर ई चीजके फॉस्टो उठल छलै, कतेक बेर न्यूजोमे आयल छै, तऽ कतहु ने कतहु जाके ई सत्य देखा रहल छै कि बात सत्य हेतै? नहि, अपने ई बात कहलियै बिल्कुल गलत बात छै, प्रोपेगेंडा छै। आइ तक एहन ई एहि विषयमे एते हद तक एहन काज भेबे नहि केलैए, कैलाकि एहन किसिमके अपराध जे केओ करतै तऽ कहीं ने कहींसँ ई लीक भऽ जेबे करतै। आ ई अखन हमरा सबके जे MD साहब छथिन, कुलमानकी सिंह छथिन, तऽ अखन हुनका कार्यकालमे तऽ ई बात सोचनाइयो मूर्खता छै, मने सोचियो नहि सकै छी हमसब जे एहन किसिमके बात भऽ सकै छै। आ कियाकि हमरा सबके अपने ऑफिसमे जेना मध्य प्रदेशमे मात्र 2000 कर्मचारी छै, यदि एहन किसिमके कतहु हेतै तऽ हमरा अपने ऑफिसमे सब पार्टीगत ट्रेड यूनियन सब छै आ हमरा अपने ऑफिसमे घरमे 2 आदमीके बात तऽ मिलबे नहि करै छै, तऽ एतऽ एते 2000 आदमीके बात तऽ ई बात बाहर चलि आबे करतै आ कहि देबे करतै जे फल्लाँ आदमी एना छै। आ तहूमे अखन प्रजातांत्रिक मुल्कमे हरेक आदमीके भीतरके हरेक बात बाहर एकदम छरपष्ट रहै छै। ताहिके लेल यदि एहन कोनो किसिमके प्रकारके ककरो मिली भगत रहितै तऽ हमरा बुझाइए जे तुरंत ई बाहर मार्केटमे चलि अबितै। एहन किसिमके कोनो नहि छै। जेना फोन अगर जाइ छै बिजली ऑफिसके फोन जेना आदमी सबके गेल, जेना सेवाग्राही सबके फोन जाइ छै पब्लिकके, तऽ ओहिठाम उठेबाक उचित छै हुनका सबके, लेकिन फोन उठबै नहि छै अथवा उठा कऽ होल्डमे राखि देलक। बहुत एहन समस्या सब जे छै चाहे अथवा हमही सब कोइयो फोन केने हेबै तऽ ओहि प्रकारसँ ओहिठामसँ रिस्पॉन्स नहि आयल, सबको फोन नहि उठल, साइडमे जेना उठा कऽ राखि देलकै तऽ कॉल नहि अबै छै, तऽ एहन समस्या छै। तऽ ई पर अहाँ सबके केहन एक्शन छै? अहाँ सबके सेवाग्राहीके समस्या समाधानके की केहन कदम सब चाहि रहल? देखियौ, हमरा सबके निश्चित रूपसँ जहन लाइन जाइ छै तऽ नो लाइटमे हमसब बेसीसँ बेसी 2-3टा टेलीफोन सेट रखने छियै, लेकिन जखने कोनो ट्रांसफार्मरके फ्यूज गेल तऽ लगभग 200टा कॉल एके बेर चलि आयल। आब ककरो इंटरटेन तऽ हम एक बेरमे एकेटा करबै, आ जहन एकटा इंटरटेन हुनका साथ कऽ रहल छियै तखन ताहि अवस्थामे लगभग 200 आदमी तऽ ट्राइमे रहतै, कहतै जे हमर फोन नहि उठैए से बात। लेकिन घंटी फोन नहि उठनाइके मतलब की भेलै, घंटी जा रहल अइ आ नहि उठायलक तहन बुझू जे फोन नहि उठैए। लेकिन जहन बिजी आबि रहल अइ एहिके मतलब केओ दोसर आदमीसँ नहि ओ इंटरटेन कऽ रहल छथिन। ताहि ई समस्या समाधान करऽके लेल अखन हमसब हेलो सरकार सेहो छै 11:50मे, अहाँ ऊर्जा मंत्रालयमे सेहो बात कऽ सकै छी, 11:51 सेहो छै गुनासोमे, ऑनलाइनसँ सेहो प्राधिकरणमे अहाँ अपन गुनासो दर्ता कऽ रहल छी। आ कंज्यूमर कम्प्लेन रिस्पॉन्स छै हमरा सबके CRM सब देखै छी। आ दोसर हमसब मध्य प्रदेशमे सेहो एकटा अथी रखने छी सेटअप, जे ओतौ अपने अहाँ फोन कऽ कऽ 1150 आ मध्य प्रदेश 2 डायल करबै तऽ अहाँ फोन कऽ सकै छी, ओतऽ अपन कम्प्लेन दर्ता करा सकै छी। हमसब डायरेक्ट ओतऽसँ देखै छियै। जी, जखन जेना अखन एहन बहुत ज्यादा समस्या छै लाइटके लऽ कऽ, आइ भरि दिन हमरा बुझाइ कतेक बेर एते लाइट कटल ठिकान नहि छै, तऽ चुनौती तऽ हरेक क्षेत्रमे छै। लेकिन जखन एहन समस्या जेना भादोके अपन श्रावण चलि रहल छै, सबमे गर्मी जे छै से अहाँके ज्यादा बढ़ैके समय आबि रहल छै, तऽ ओहिमे चुनौती अहाँ सबके केहन तकलीफ बढ़ि जाइ छै? अखन की छै कि बिजलीके विषय कनिक पैघ विषय छै। ई की छै कि जेना धारामे पानि मिनटमे 100 लीटर आबि सकैए, 200 आदमी जे लेबऽ लगतै तऽ किछु किछु एतै, हरेक आदमीके किछु किछु पानि एतै। लेकिन बिजली एहन विषय छै जहन ओकर क्षमतासँ किनको एको आदमी बेसी जहन लेबऽ लए ट्राइ करबै तऽ अहाँके ओ ट्रिप भऽ जायत, ककरो नहि मिलतै। तेहन ई कनि कॉम्प्लिकेटेड विषय छै। मतलब सप्लाइसँ किनको बेसी जे डिमांड भऽ गेलै तऽ हमर सबके सिस्टम ऑटोमेटिक ट्रिप कऽ एतै। यदि ओ ट्रिप नहि करतै तऽ अहाँके तार बीचमे टूटि कऽ कतहु खसि सकैए, आदमी दुर्घटनामे पड़ि सकैए। से प्रयोजन हमरा सबके रखने छियै। लेकिन एतऽ की छै कि हमसब प्रत्येक वर्ष जेना हम मध्य प्रदेशमे देख रहल छियै, लगभग 15 से 20% हमरा सबके कंजम्पशन बढ़ि रहल छै लोकके गर्मीके कारण। ओ आर्थिक अवस्था ठीक होइ छै ताहिके कारणसँ सेहो ए सी रखबै छै, फ्रिज रखबै छै, कूलर रखै छै। जते आदमीके सम्पन्नताके मापनके एकटा पॉइंटे छै इलेक्ट्रिसिटी कंजम्पशन, कते बिजली खपत के करै छथि ते तते समृद्ध आदमी छथि से आदमी पता चलै छै ओहिसँ। तऽ बिजलीके दिन प्रतिदिन जेना हम देखै छियै 3 साल पहिले मध्य प्रदेशमे जमा 13 करोड़ यूनिट मात्रे मने खपत होइ, अखन ओ आबि कऽ 20 करोड़मे जाकऽ चलि गेलै। एतेक ज्यादा मतलब कंजम्पशन बढ़ि रहल। कारण मतलब जेना आदमीके जतेक आर्थिक बना ओतेक मतलब आदमीके जे फैसिलिटी बढ़ि रहल छै, फैसिलिटी बढ़ि रहल छै। तऽ आब जाहि हिसाबसँ लोड बढ़ि रहल छै ताहि हिसाबसँ हमरा सबके पूर्वाधार सेहो बनाबऽ पड़तै। आ पहिले एकटा सब स्टेशन से 2टा बनाबऽ पड़तै, 3टा बनाबऽ पड़तै। जेना बाजारमे एकटा ट्रांसफार्मर छलैए तऽ ओतऽ 2टा राखऽ पड़तै। ताहि सन्दर्भमे हम जनकपुर हम जहिया एलहुँ तऽ मध्य प्रदेशके विकासके लेल बहुत रास प्रोग्राम सब हम लेलियै आ जनकपुरमे मात्र 80टा ट्रांसफार्मर ऐड करऽके लेल हम बजट लेलहुँ। लेकिन जाहिमे हम गली गली हम खुद घुमलहुँ, जमा 40टा ट्रांसफार्मर इंस्टॉल कऽ सकलहुँ। 40टा केओ एतऽ कहै छथि गाड़ू ला, फेर कहै छै दोसर उखाड़ि कऽ एतऽ गाड़ू, हम अपना घरके आगूमे नहि गाड़ऽ देब। पोल केओ देखऽ नहि देबऽ चाहै छथिन अपना घरके आगूमे, लेकिन बिजली चाही 24 घण्टा। ई विषय कनिक आ एहि विषयमे हमरा सबके आइ तक ई नगरपालिकासँ केओ कोनो सहयोग, कोनो प्रकारके सहयोग कतहुसँ नहि मिलल। विभिन्न माने निकायसँ हमसब सहयोग मङ्गलियनि, लेकिन सहयोग देबऽ कालमे केओ नहि छथिन। लेकिन समस्या तऽ छै, उत्तरदायित्व हमरे सबके छै। आ किछु एहिमे आओर ऐड करऽ चाहब, जेना अखने हमसब एहि मध्य प्रदेश के जनकपुर नगरपालिकामे, ई जनकपुर वितरण केन्द्रके नगरपालिकामे हमसब जेना 7 करोड़ रुपैआ विनियोजन कऽ कऽ जते पुरनका तार सब छै ओकरा मोट तारसँ रिप्लेस करऽके, ट्रांसफार्मर सब ऐड करऽके बहुत रास प्रोजेक्ट, बहुत रास टेंडर हमसब केने छियै। लेकिन हमरा सबके चुनौती ई अछि कि एकेटा बात छै जे केओ अपन घरके आगू दने पोल गाड़ऽ नहि दै छथिन। आ विद्युत विषय ई अइ कि जकरा घरके आगूमे ट्रांसफार्मर रहतै सबसँ नीक विद्युतके गुणस्तर हुनका घरमे रहतै। अहाँके घरसँ विद्युतके ट्रांसफार्मर जते दूर रहत तते अहाँके वोल्टेज कम मिलत, ट्रिप बेसी हैत, दोसरके कारणसँ इफेक्ट अहाँके हैत। लेकिन घरके नज़दीकमे जते ट्रांसफार्मर रहत, लेकिन केओ घरके आगाँमे अपन रोड पर तक सेहो नहि गाड़त। कारण जे हमरा घर मम्मी रहत तऽ क्षति होबऽ सके से की क्षति देखलियै? क्षति तऽ देखियौ, जहन काठमांडूके 10 फीट के गली में देखबै तऽ अहाँके ट्रांसफार्मर सब धयल छै। आइ तक ओहन कोनो क्षति नहि भेलैए, एहन कोनो दुर्घटना नहि भेलैए जे आदमीके क्षति वा कोनो चीजके क्षति भेल होइ। आदमी के जे हमर बिल्डिंगके लोहरा कुरूप देखत या हमर मने ओतऽ आयत बनाबऽ, ओतऽ कनि कहियो कालके तेल खसि सकैए, कनि गन्दा आदमी थूकि दै छै ओतऽ, तऽ एहन किसिमके हम देखलियै, ताहिके कारणसँ केओ करऽ नहि दै छथिन। ई खास तौर पर अपना सबके जे जनकपुरमे बिजलीके आपूर्ति मतलब के स्थिति के जे कते खास तौर पर? हँ, जनकपुरमे अखन हमसब एकटा जनकपुर वितरण केंद्रमे लगभग 30 मेगावाट बिजली अखन खर्च भऽ रहल अइ। आ 30 मेगावाटमे अपनेके जलेश्वर मतलब महोत्तरी जिला सेहो छै। ओहिमे जमा धमसा जिलामे 63 एम भी मेगावाट लोड हमसब एहि तरफ खर्च कऽ रहल छी धनुषा धाम साइड छोड़ि कऽ, जाहिमे धनुषा धाम यदुकोहाके यदि जोड़बै तऽ लगभग 80 मेगावाट पावर धनुषा महोत्तरीमे खर्च भऽ रहल छै, जाहिमे 60 मेगावाट अपनेके ई धनुषा जिलामे आ 20 मेगावाट जलेश्वर साइडमे आ 20 मेगावाट गौशाला, मतलब बुझू ने जे 60 आ 40 के रेशियो छै, लगभग 100 मेगावाट धनुषा महोत्तरीके आवश्यकता छै। तऽ ताहिके लेल हमसब विभिन्न सब स्टेशनके सेहो थप करऽ जा रहल छी, जेना 132 लोहारपट्टी हमर रेडी अछि, ताहिके बाद बालगंगा अछि, ताहिके बाद हम महोत्तरी जिलामे धनुषा जिलामे देखबै तऽ वीरेन्द्र बाजारमे हमसब सब स्टेशन तैयारी अवस्थामे छी, लोहनामे छी, नगरायणमे छी, ताहिके बाद अपनेके ई महेन्द्र नगरमे सब स्टेशन हमसब बना रहल छी, ताहिके बाद महोत्तरीके मनरामे बना रहल छी। तऽ एहन किसिमके धनुषा महोत्तरी बाहेक भी एहि मध्य प्रदेशमे जमा 12टा सब स्टेशन हमसब निर्माण चरणमे अन्तिम चरणमे छी आ प्रत्येक जिलामे राजमार्गके साइडमे अखन लाइन छै, लेकिन लोडके बेसी डिमांड हमरा सबके ई हुलाकी सड़क तरफ छै, तऽ हुलाकी सड़कमे ही हमसब सब स्टेशन बनाबऽ जा रहल छी आ प्रत्येक जिलामे एकटा सब स्टेशन बनाबऽ जा रहल छै। जेना ई विद्युतमे देखल गेल समस्या सब की की छै, एकर जेना आशमना तरफ अपनेके की केहन मतलब फॉर्म भऽ रहल छै? आब विद्युतके सबसँ बड़का चैलेंजेज की छै कि अखन जे हिसाबसँ लोडके ग्रोथ भऽ रहल छै ताहि हिसाबसँ हमर पूर्वाधार निर्माण करऽके लेल आब बहुत चुनौती छै। सबसँ पहिले हमसब की केलहुँ कि अखन तक लोड शेडिंग छलै, जनताके 24 घंटा बिजली केना एतै ताहिके तरफ हमसब ध्यान देलहुँ आ ओ अखन हमसब लगभग कम्प्लीट छी। मध्य प्रदेशके प्रत्येक गली प्रत्येक एरियामे हमसब विद्युतीकरण कम्प्लीट कऽ लेने छी। नेपालके एकटा ये स्टेट छै मध्य प्रदेश जहाँ 100% इलेक्ट्रीफाइड छै। आब दोसर समस्या हमरा सबके की अइ कि गुणस्तरीय विद्युत केना हम जनता सबके देबै, जे छिन छिनमे ट्रिप नहि होइक, नीक वोल्टेज अबैक, गुणस्तरीय अबैक, तार सब झोलल झालल अइ, 50 वर्ष पहिलेके संरचना अछि आ ताहिके बहुत दुर्घटना सब भऽ रहल छै। लोकसब विभिन्न कारणसँ पोल कोनो बायाँ झुकल अइ दायाँ झुकल अइ, कनिको हवा पानि अबै छै तऽ लाइन चलि जाइ छै, ई सब जायज विषय छै आ लेकिन एहि सबके पूर्वाधारके हम सुधार करऽके लेल हमरा सबके अरबो बजट चाही, अरबो बजटके लगानी आवश्यकता छै। ताहि हेतु हमसब मध्य प्रदेशमे एकटा आयोजना सेहो चलि रहल अइ 5 अरबके, जे पूरे मधेशके संरचनाके विद्युतके गुण संरचनाके हमसब सुधार कऽ सकी, सुदृढ़ कऽ सकी आ ओहो अखन काम बहुत जिलामे कऽ रहल छै। लेकिन समस्या ई छै कि एकटा नया लाइन कतहु हम बना नहि सकै छी, ककरो पब्लिक प्रॉपर्टीमे जा नहि सकै छी, रोड दऽ कऽ जाइ छी तऽ गाँव नहि लऽ जा दे। अखन 50 ठमन 50 गाँवमे अखन हमरा सबके समस्या अइ जे 5 वर्षसँ एगो गाँव दने कहै छै जे जतऽ 40 फीटके रस्ता छै लेकिन ओहि दने ओ लाइन नहि लऽ जा देतै, कहै छै चौरी दने लऽ जाउ आ चौरी दने लऽ जेबै तऽ ककरो खेत पड़ै छै, ओ कहै छै हम नहि लऽ जा देब। पुलिस प्रशासन लगबै छियै तऽ पूरा गाँव घेर दै छै। एहन कतेक गाम हेतै लगभग अखन जे आइनके डिस्ट्रीब्यूशनमे लाइन नहि गेल हेतै? आइ मध्य प्रदेशमे एहन कोनो गाँव नहि, कोनो बस्तियो नहि छै एहन जतऽ लाइन नहि पहुँचल छै। हरेक घरमे, मतलब हरेक घर तऽ नहि कहब, जेना हरेक बस्तीमे हमसब लाइन पहुँचा देने छियै। आब केओ खेतमे जाके एकटा गोहिया बना लेने हेता तऽ हुनका हम ओहिके जिम्मा नहि लऽ सकै छी। लेकिन अखनो हम ई बात कहि सकै छियै जे अखनो यदि अपने सबसँ एहि टी वी मार्फत अपील करऽ चाहै छी जे एहन कोनो बस्ती अइ जहाँ बिजली नहि पहुँचल अइ तऽ हमरा यदि अपने मुजलिया आबिकऽ एकटा हमर नम्बरमे व्हाट्सअप सेहो कऽ देब, चाहे हमरा यदि जानकारी देब तऽ हम 7 दिन भीतरमे ओ बस्तीके इलेक्ट्रीफाई कऽ देब। जी टोरी टॉक में छोट ब्रेक के बेर भऽ चुकल अछि, ब्रेक बाद फेरसँ उपस्थित होइ छी। ब्रेक बाद पुनः स्वागत अछि टोरी टॉक में। मोनिंद जी, जेना कि लाइन तऽ एक समस्या छै कि जे कटि कटि जाइ छै, वोल्टेज ठीक छै जे नहि ओते लोड लऽ रहल छै, लेकिन सबसँ मुख्य भी इहो देखल गेलै कि जतेक काल लाइन रहल छै ओते काल भी वोल्टेजो नहि रहै छै। जेना ठीक छै हरेक एरियाके ई समस्या नहि होबाके चाही, कोनो कोनो एरियामे बहुत ज्यादा लोड छै, ठीक छै कोनो कारखाना छै तऽ ओहिठाम ठीक छै जे ओहिमे वोल्टेज नहि रहऽके चाही, लेकिन हरेक एरियामे समस्या देखल गेलैए। आ एकटा सबसँ मुख्य समस्या की छै कि जेना ग्रामीण भेदमे जे लाइन हावा बिहाड़ि अबै छै तऽ ओ काटि दै छै, ठीक छै सुरक्षाके कोणसँ दृष्टिकोणसँ, बट ओ लाइन जखन जे कटै छै फेर ग्रामीण भेगमे महतरीके आओर भीतर जेना दोसरा सबके जे ग्रामीण सब छै, तऽ ओहिमे फेर लाइन जे छै से कए दिन तक कटले कटले रहि जाइ छै। अखन ई जे अपने ई बात कहलहुँ हँ, हमरा अखन एहि प्रदेशमे जे काटि नहि दै छै ईसब, जेना घरमे अहाँके एम सी बी रहैए जे कतहु शॉर्ट होइ छै तऽ अपने एम सी बी जे झड़ि जाइ छै, तहिना हमरा सबके सब स्टेशनमे यदि लाइन छै। आब हमरा सबके जे चुनौती कहलहुँ हँ, लाइन आबि रहल छै, ओहिके 2 मीटर तक हमसब रुक मने गाछ वृक्ष सब कटै छियै, लेकिन जखने हवा चलै छै तऽ एतऽके बाँस आबिकऽ एहिमे टच कऽ जाइ छै। लाइनमे टच करिते मात्र हमर एम सी बी खसि पड़ै छै अपने मने, आ फेर ओ बाँस अपना जगह पर चलि जाइ छै। तऽ हमसब, हमरा सबके नियम छै, जहन लाइन ट्रिप करै छी तऽ फेर एक बेर चालू करै छी, चालू करै छी तऽ बाँस तऽ हटि गेल रहै छै, तऽ लाइन चालू भऽ जाइ छै। फेर फेर कनी कालमे ओ जाकऽ बाँस टच कऽ दै छै। तऽ ई समस्या जब तक या तऽ हम ओवरहेड लाइनके हटा कऽ अंडरग्राउंड जाबे तक नहि करबै, ताबे तक दुनिया संसारमे कतहु भी केओ भी एकरा सुधार नहि कऽ सकै छै। दोसर कि तऽ बाँसके लगभग अहाँके 10-15 फीट दूर तक काटऽ पड़त, जे सम्भव नहि छै। एकटा बाँस लोक काटऽ नहि दै छै, 1 मीटर दूर तक एकटा गाछ खाली अहाँ पात काटि सकै छी, हंगा काटि सकै छी, लेकिन गाछके बिजलीके नियम की छै, ओवरहेड लाइनमे लगभग 2 मीटर लेफ्ट 2 मीटर राइट तक पूरा कॉरिडोर जकाँ अहाँ सफा कऽ कऽ राखू जे एकोटा गाछ वृक्ष ओहिमे नहि टच करै। लेकिन अहूके नियम समस्याके समाधान करऽके लेल हमसब अखन कवर्ड कंडक्टरके यूज कऽ रहल छी, जाहिमे कनि गाछ वृक्ष टचो हेतै तऽ लाइन ट्रिप नहि हेतै। लेकिन ई प्रविधि अखन भरकर 1 सालसँ मात्र यूजमे अछि आ ई बहुत महगा छै, ताहिके कारणसँ ई हमरा सबके आर्थिक अवस्था ओतेक मजबूत नहि अछि जे हमसब या तऽ अंडरग्राउंडमे जा सकी या तऽ ई कवर्ड कंडक्टरमे जा सकी। लेकिन ई वोल्टेज, खास कऽ वोल्टेज एते किया कम रहै? हँ, आब रहलै वोल्टेज, कहलहुँ ने वोल्टेज नीक ककरा घरमे हेतै, जकरा घरमे ट्रांसफार्मर नजदीक हेतै। एगो ट्रांसफार्मर तऽ हरेक घर घरमे ट्रांसफार्मर। हँ, से कहै छी, मानि लिअ ई ट्रांसफार्मर छै तऽ एतऽसँ बेसीसँ बेसी 500-700 मीटरके वरी परी मात्रे ई नीक क्वालिटीके बिजली दऽ सकैए। जखने 700 मीटर किनको घर यदि दूर छनि तऽ हुनका वोल्टेज नहि भेटतनि। तऽ ताहिके लेल की हेतै, मल्टीपल ट्रांसफार्मर एडिशनके बात करऽ पड़लै। ताहिके लेल अखनो हम एतऽके आम जनता सबके अपील करै छियनि जे कि जिनका टोलमे वोल्टेजके समस्या अछि तऽ यदि ओ सब ट्रांसफार्मर राखऽके जगह बनौथिन तऽ हम तुरत जड़ान कऽ देबै। अखनो हमरा सबके जनकपुर नगरपालिकामे लगभग 60-70 टा ट्रांसफार्मर जड़ान करऽके योजना अइ, लेकिन हमसब जगह नहि पाबि कऽ वा सफलता एहिमे नहि मिल कऽ हमसब जड़ान करऽ नहि पाबि रहल छी। जेना खास कऽ शहर टाउनमे तऽ तेहन घटना सब नहि होइ छै, लेकिन ग्रामीण भेगमे जे बिजली चोरीके घटना हमरा अपनो खास कऽ भइएटा रहल छै, तऽ एहिमे अपने जेना 3 साल भेलै, एहिमे कतेक घटना सब ओने लगभग मिनिमम आयल हेतै आ बढ़ि रहल छै कि केना आदमी कम केलकै? देखियौ, मध्य प्रदेशके सबसँ बड़का दोसर चुनौती की छै कि एतऽ बिजली चोरीके एकटा सरकारके चोरी बुझबे नहि करै छै एतऽके जनता सब, जे ई सरकारके किछु छै किछु हम लऽ लेलियै ताहि किसिमसँ फीलिंग छै। लेकिन जखने मानि लिअ कि हम 100 आदमीके लेल खाना पकेने छियै आ ओहिमे 50 आदमी आबिकऽ इलीगल तरीकासँ खा लेतै, तब तक जे हम जिनका नौत देने छियनि तिनका तऽ नीक जकाँ नहि भेटतनि। तऽ सएह बात छै, हम कोनो गाँवके हम एज्यूम कयने छी कि एतऽ हमर एते लोड अइ, एते ओहिके लेल हम डिजाइन कयने छी जे हमर तार ई अइ, ट्रांसफार्मर हमर 50के ई सब पुगि जेतै, कैलाकि हमर जतेक ग्राहक अइ ततबे ने डिजाइन हम करबै। लेकिन जहन ओहिमे इलीगल तरीकासँ अखन देखबै तऽ सब आदमी चोरी कऽ कऽ हुकिंग कऽ कऽ मोटर चलाबि रहल छथि, सिंचाइ चलाबि रहल छथि। ओ ताहिके कारणसँ अखन अहाँके वोल्टेजके समस्या अइ आ छिन छिनमे ट्रिप भऽ रहल अइ, ओकर मेन कारण इएह चोरी अछि। आ सबसँ बेसी हमरा सबके चोरी अखन ई साउन महीनामे, गत वर्षके रिकॉर्ड देखबै 50% चोरी अइ, एहि सालके रिकॉर्ड अइ 50% चोरी अइ। कतेक किसानके पकड़ियै, विशेष पाइ पड़लै तब वही चोरी नहि, हम से कहलहुँ। हँ, तऽ ई चोरी ई पानि तऽ पड़लै 15 दिन पहिले, अखन आक्रांत अवस्था छै, हरेक आदमी सिंचाइमे रोपाइमे लागल छै, सबके पानिके आवश्यकता छै। हरेक 8 जिलामे अखन हम अहाँ चलू घुमाउ, लगभग 500 आदमीके हम देखा देब कि मोटर अखनो हमसब प्रत्येक दिन 30टा 40टा मोटर किसानके पकड़िके लबै छी। हमहूँ किसानेके मने घरसँ छी, लेकिन छातीमे दर्द तऽ होइए। लेकिन की करबै हमसब। मीटर, कृषि मीटर बुझा देबाक प्रबंध छै, छै, लेकिन नहि लै छथिन। लेबो करै छथिन तऽ मीटरसँ नहि चलबै छथिन, डायरेक्ट हुक कऽ कऽ चलबै छथिन। आब ओहिमे अपनेके जोड़ब, जेनाकि कृषि मीटर लऽ कऽ आदमी सब जे छै से अपना घरमे लगा लेने छै, देखेने छै जे हम किसान छी, उपजनी करै छी, तऽ ओहन सबके अपने सब कतेकके जे छै एखन जे हुनका सबके देखियौ दण्डित के लिए अथवा हुनका सबके आइन तक कोनो एकटा होइ छै जे कानूनी प्रावधानमे लऽ जेबाक कतेक? गत वर्ष हमसब मध्य प्रदेशमे विगत 3 वर्षके डाटा यदि देखबै तऽ पहिलका आर्थिक वर्षमे हम लगभग 2700 एहन किसिमके चुहावट मने चोरी पकड़लियै आ गत वर्ष भेलै 2250। एहि बेर 2600 आदमीके हमसब पकड़ि कऽ एहन जरिमाना वसूल केलियै आ लगभग ई जरिमाना हमरा सबके 6 करोड़ के आसपासमे छै। कते लोग होइ छै जेना आदमी पकड़ायल ओहनमे तऽ कतेक हुनका सबके जरिमाना? हुनका सबके बात ई छै कि अहाँ जे कोन प्रयोजनके लेल बिजली चोरी छलियै ओ यदि मीटर लऽ कऽ करितै तऽ कते पाइ उठतै एक वर्षमे, आ चोरी कऽ कऽ जे अहाँ केलियै यऽ अखन तऽ कते पाइ तिरलियै एक सालमे, ओ घटा दै छै, ओते भेलै क्षतिपूर्ति आ ओकर 100% जरिमाना छै। जी ग्राहक जे सेवा सबके, ग्राहक सबके जे सेवा प्रदान कऽ रहल छै तऽ बहुत ज्यादा समस्या सब छै। बिजली ऑफिसमे जाउ छै, विभिन्न ठामसँ ग्राहक सब जे अबै छै सेवा रहै सब तऽ हुनका सबके सबटा ओतेक नहि बुझै छै, अपनो जे छै से आदमी बुझलसँ तनिक ओहिठाम पुछलक ओहिठाम पुछलक, तऽ ओहि प्रकारसँ जे छै हुनका सबके जे प्रकार सेवा पाबक चाही ओहि प्रकारसँ नहि पाबि रहल छै। तेहन तेहन समस्या सब सेहो छै, तऽ ओहि समस्या सबके कोना कऽ समाधान करबै आबयवला दिनमे? देखियौ, जहन जहाँ तक पारदर्शिताके बात छै तऽ हमरा नहि बुझाइए जे हमर विद्युत प्राधिकरण सबसँ अव्वल छी जेना हमरा सबके लगैए। हमसब एहन निकाय छी जे केओ कोनो भी कर्मचारी ककरो खुलेआम ई नहि कहि सकैए जे हमरा एते पाइ दिअ तहन मात्र ई काज करब। ताहिके लेल हमसब प्रत्येक विद्युत ऑफिसमे हमर फोटो सहित हमर सूचना अधिकारीके फोटो, स्थानीय विद्युतके प्रमुखके फोटो सेहो नम्बर सहित राखि देने छियनि जे अहाँ सबके यदि कोनो केओ कोनो कर्मचारी दुख दैया, कोनो काजके लेल पाइ मँगैया तऽ डायरेक्ट हमरा फोन करू। आ एहन फोन हमरा सबके अबैत रहैया, लेकिन बादमे ओसब अपने चेंज भऽ जाइ छथिन जे नहि सर छोड़ि दियौ एक सालके एक बेरके लेल। लेकिन एहन हाका हाकी किसिमसँ आ मने केओ आदमी खुशीसँ वा कोनो अलग तरीकासँ यदि जाइ छथिन तऽ ताहिके लेल तऽ हमरा सबके जे जानकारिएमे नहि एतै से बात तऽ नहि छै, से बातके हम किछु नहि कहि सकै छी। एगो चीज छै कि जेना जिनका मतलब पैसा देले हुनका सबके किछु रहै छै जे मतलब ओहिठाम सेवा ग्राही सबके बहुत ज्यादा एहिसँ पहिने बहुत ज्यादा समस्या आयल छलै जे हुनका सबके जे किछु मतलब देलक तऽ ओहिठाम कर्मचारी सबके तऽ जल्दी मीटर जाके लगा देलक अथवा नहि देलक तऽ बादमे हुनका सबके समय मतलब आइ आउ काल्हि आउ तेना कऽ कऽ। नहि, एहन नहि छै। अगर छै तऽ अपने की करबै कर्मचारी? कहलहुँ नहि, अखन हमरा सबके जे केओ मीटर लेबऽ जाइ छथिन तऽ यदि सब चीज ठीक छै तऽ हुनका सबके 3 से 4 दिनके भीतरमे यदि ओ निवेदन दर्ता करा देथिन, 3 से 4 दिनमे यदि मीटर लेबऽ जड़ान खुद नहि करतै तऽ ओ कर्मचारीके हमसब कोनो हालतमे एतऽ रखबै नहि। आ एहन बहुत रास हमसब कार्रवाई भी केलियै यऽ। लगभग 8 जिलामे 50-60 टा कर्मचारी सबके जे ढीला सुस्ती करै छै, ऑफिस समयमे नहि अबैया, ककरो अनावश्यक रूपसँ दुख दै छै, तऽ एहन कर्मचारी अइ तऽ ओकर एकटा प्रमाण व्हाट्सअप चाहे किछु हमरा लग लेने आउ, ओ 24 घण्टाके भीतरमे ओ कर्मचारी एतऽ नहि रहतै, ओकरा हमसब हटा दै छियै, प्रदेशेसँ हटा दै छियै। तेहन किसिमके छै हमरा सबके। ई बिजली मतलब बिजली विभागके जेना एखन हालके समस्या सबके ध्यानमे रखैत एक साइड एहिमे जेना ई आर्थिक वर्षमे आबयवलामे की केहन योजना सब अपने बताउ? देखियौ, हम जहन एलियै तऽ एक प्रदेशमे विद्युत चुहावट रहै लगभग 17-18% चोरी रहै पूरे प्रदेशमे, जाहिमे अखन हमरा सबके 8 जिलामे सबसँ बेसी चोरीवला जिला जे कहबै तऽ 1 नम्बरमे स्थान अबैया सर्लाही जिलाके, जे 50% चोरी अछि। ताहिके बाद रौतहटके मौलापुर सेहो 50% चोरी अछि। आ ओतऽ कानूनके अवस्था दण्डनीय एकदम उदण्डता बहुत ज्यादा अछि, जाहिके कारणसँ हमसब बेर बेर झड़प होइए जनतासँ, हमसब खुद जाकऽ छोड़बै छी भरखर, मने बुझू ने हफ्तामे 3 दिन तऽ हमरा सबके ओकरा सबके थुनाभीमे आ पंचायतीय करऽमे लगैया, एतेक चोरीके भयावह अवस्था छै। तहिना कलैया सिमरौनगढ़मे ई 3 टा जिलामे व्यापक चोरी अछि। ओहिके बावजूद एम्हरो धनुषा महोत्तरीमे 25-30% चोरी अछि, लेकिन ई सब चोरी करै छथि बुद्धिजीवी तरीकासँ चोरी, हुकिंग नहि अइ, लेकिन जे केओ मीटरसँ चोरी केने हैत या रातिमे चोरी करैत हैत, तऽ एहन किसिमसँ चोरीसँ हमरा सबके आब की अइ कि मध्य प्रदेशके देखऽके दृष्टिकोण जे छै ऊपरके, से की कहै छै, ई चोर मने चोरीवला बिजली चोरीके एकटा हीन दृष्टिकोणसँ देखै छथि। तऽ ताहिके लेल हमर एकटा की उद्देश्य जे जतेक नेतागण छथिन, हमर सबके अग्रज सब छथिन, हुनका सबके हम एकटा रिक्वेस्ट सबसँ जाकऽ करै छियनि जे एटलीस्ट अपन सबके गाम ठाम जब तक अहाँ सब नहि बनेबै, सचेतना नहि करबै, आ ई चुहावट नहि करू, चोरी नहि करू, अहाँके कोनो समस्या अइ तऽ हमसब 24 घण्टा अहाँ सबके सेवा करऽके लेल तैयार छी, तेहन किसिमके हुनका सबके अनुरोध करै छियनि, जनचेतना सेहो जगबै छियनि। तऽ हमरा सबके सिंचाईके जे सबसँ बड़का इशू छलैए चुहावटके, चोरीके, तऽ सिंचाईके लेल हम जहियासँ एलहुँ तहियासँ 3 सालमे हमर इएह एक्टिविटी अछि कि प्रत्येक नगरपालिकामे जाकऽ अखन तक जेना 90 टा स्थानीय निकाय ई निर्णय कऽ देलखिन जे हमर क्षेत्रमे जतेक किसान छथि आ ओ जतेक सिंचाई प्रयोजनके लेल बिजली बारथिन ओ पैसा नगरपालिका तिरतै। ताहिसँ हुनका सबके कार्यपालिकासँ पास करा कऽ आ प्रत्येक गाँव गाँवमे हमसब मेन ट्रांसफार्मर चौरीमे धऽ कऽ एकेटा मीटर आ जनता सबके फ्रीमे सिंचाई, एहि प्रावधान अन्तर्गत अखन हमरा सबके 2 अरबके प्रोजेक्ट चलि रहल अछि प्रत्येक निर्वाचन क्षेत्रमे, प्रत्येक गाँवपालिकामे। आ किसानके चोरी नहि करू मेन मीटरसँ, कियाकि बिजलीके भाव जे छै सिंचाईके प्रपोजलके 2 रुपये मात्रे छै। अखनो विद्युत प्राधिकरण अहाँके मध्य प्रदेशमे लगभग 4 लाख जनताके फ्रीमे बिजली दऽ रहल छै। केना कहबै तऽ 20 यूनिटके जमा 30 रुपैआ, मने मासिक जे निम्न वर्गके आदमी छथिन हुनका 20 यूनिट सफिशिएंट छै महीनाके, आ 30 रुपैआ मात्रे तिरै छथिन। तऽ लगभग मध्य प्रदेशमे एहन 4 लाख पब्लिक छै, जमा 11 लाख हमर सबके ग्राहक अछि, जाहिमे 4 लाख तऽ फ्रीमे बिजली बारै छै। आ पूरे देशमे देखबै तऽ 25 लाख जनताके हमसब फ्रीमे बिजली दऽ रहल छी। पूरा कर्णाली प्रदेशमे देखबै तऽ 90% जनता अहाँके 20 यूनिटके 30 रुपैआ तिरै छै, जबकि हमरा सबके 1 यूनिटके भारतसँ यदि किनै छियै या बेचै छियै तऽ 10 रुपैआ ऐसे पड़ि रहल छै। तऽ एतेक सस्तामे हमसब दै छियै। ताहिके बाद सिंचाई प्रयोजनके लेल 2 रुपैआ प्रति यूनिट बिजली दै छियै। चोरी करैके कोनो जरूरिए नहि छै। अहाँके 1 घण्टा मोटर चलेबै तऽ 2 रुपैआ उठतै, जाहिमे लगभग अहाँके 3 घण्टा पर चलेबै तऽ 1 कट्ठाके खेत पूरा पटि जायत 8 रुपैआमे, 6 रुपैआमे। तऽ एतेक सस्ता बिजली दऽ रहल छै। ताहिके बाद अपनेके खाने पानीमे एकदम सस्ता छै, मन्दिर वर्ग सबमे एकदम सस्ता बिजली छै अपनेके। आ जे बिजलीके महसूल जे बेसी यूज करै छथि, जे आर्थिक रूपसँ समृद्ध छथि, हुनका सबके बेसी पाइ छै, 10-11 रुपैए यूनिटमे जाइ छै। लेकिन निम्न वर्ग आदमीके लेल अपनो विद्युत प्राधिकरण एकदम सस्तामे बिजली दै छनि, चोरी करैके कोनो आवश्यकता नहि अछि। आ जते अपन गाम ठामके जे ई चोरीसँ मुक्त करेबै तते बेसी हमर सबके ऊपर निकाय विश्वास करतै। आ बहुत रास प्रोजेक्ट सब मध्य प्रदेशमे आयल छै, आ एकर पूर्वाधार निर्माण करैके लेल, विद्युतीय संरचना निर्माण करैके लेल हमसब बहुत मेहनत कऽ रहल छी, प्रत्येक क्षेत्रमे मेहनत कऽ रहल छी। नहि करबै तऽ इएह अवस्था हेतै। अखन अपने जे कहलियै कि जनताके 2 दिन तक लाइन नहि रहत, 3 घण्टा लाइन कटि जाइ छै तऽ विद्युत ऑफिस आबिकऽ तोड़ फोड़ कऽ दै छै। से अखन अवस्था नहि छै जे हम कोनो गाँवमे दिन भरि लाइन छोड़ि देबै। बेसीसँ बेसी कोनो भीषण समस्या भेलै तऽ अहाँके 3 घण्टा 4 घण्टा जेना रातिमे भेलै तऽ भोर तकके 12 बजे तक हमसब क्लियर कऽ लै छी। जे कर्मचारी नहि करतै ओकरा ओतऽ रहऽके नहि छै। जेना आखिर गर्मी छै तऽ गर्मीमे अपने सब पर बहुत ज्यादा पब्लिक सब जे छै आक्रोश हो रहल छै, तऽ एहिमे भयभीत भऽ रहल छै कि बाजारमे जेबै तऽ आदमी सब जे छै से जानत जे हम बिजलीके प्रमुख छी अथवा निर्देशक छी, तऽ हमरा सब पर केओ नहि अथी कऽ सकै, तेहनो एकटा भय रहै छै मनमे। नहि, भय तऽ ई रहै छै कि जे हमसब जखने छापामारी करै छियै, रातिमे आदमी पकड़ि कऽ लबै छियै, जेना बड़का बड़का आदमीके घरमे बाँकी बकेतामे हमसब लाइन कटै छियै तऽ विभिन्न ढङ्गके फोन आयल, धमकी आयल जे अहाँ बाहर आउ, अहाँके उठा लेब, लऽ जायब। कोनो कोनो बन्दूको लऽ कऽ अबै छथिन जे हमर लाइन जोड़ू। मने जखने समाज मध्य प्रदेश छै तऽ ओहन संस्कार तऽ अयबे करतै, तऽ कनि कम हिम्मतवला हाकिम तऽ एतऽ हाकिम नहि बनि सकैए, से बात तऽ छै। लेकिन हमसब एहिसँ डराइ छी नहि, विचलित नहि होइ छी। आब जेहन आदमी छथिन हुनका कोन तरहसँ समझथिन ताहि हिसाबसँ समझबै छियै। आ ककरो कोनो किस्मके प्रभाव, जखने हम गलती नहि करबै तऽ हमरा डरऽके कोनो बात नहि छै। हम कोनो स्वार्थके लेल यदि कोनो काज करबै तहन ने हमरा लोक अटैक करतै। हमरा भीतरमे यदि कोनो स्वार्थ नहि छै, निस्वार्थ रूपसँ ककरो भेदभाव नहि कऽ कऽ समान किसिमसँ 24 घण्टा हम सेवा दऽ रहल छियै। हम अपन कर्तव्य पथमे कयलाके बावजूदो समयमे कखनो काल नहि होइ छै तऽ जनता सब बुझै छथिन। आ दू चारिटा उदण्ड तऽ हरेक समाजमे रहै छै, जिनका सबके लगाम तऽ कानूनके रूपसँ कानूनी कार्रवाई तऽ करही पड़ै छै, आ से हमसब करै छियै। लेकिन तेहन हमरा सबके डर नहि अइ, बहुत सम्मानो दै छथिन जनता। जखन लाइन बिगड़ल रहै छनि आ हुनका सबके लाइन बनि जाइ छथिन तऽ आशीषो दै छथिन, कहियो कालके गाइरो पढ़ै छथिन। तऽ हमरा सबके ई जखने पब्लिक फिगरमे छियै, जनताके सेवामे करऽवला प्रत्येक व्यक्तिके ई आदत तऽ डालही पड़तै। कखनो शाबाशी सेहो मिलतै, कखनो अहाँके गाली सेहो मिलत। तऽ गालीसँ भयभीत नहि भऽ कऽ, ओकरा विचलित नहि भऽ कऽ, एकरा एकटा आशीर्वादके रूपमे बुझिकऽ हमसब अपन ग्राहक वर्गके सेवामे समर्पित छी। हजुर, बहुत बहुत धन्यवाद एहि शरद निर्देशक जी, मध्य प्रदेशके नेपाल विद्युत प्राधिकरणके हुनका धन्यवाद देबऽ चाहन जे एतेक व्यस्तके बावजूद भी अखन हमरा सबके आबि कऽ कार्यक्रममे अपन समय देने था, अपन बात रखले था। किया तऽ अपन सब गोटाके समस्या जे छै से लाइनके लऽ कऽ भऽ चुकल छै, हरेक घरके समस्या छै। अगर लाइन नहि रहतै तऽ इन्भर्टरो नहि चार्ज हो सके, तऽ बहुत ज्यादा एकटा समस्याके विषय भऽ चुकल छै। एकरा जल्दीसँ जल्दी समाधान होइ आ बिजली चोरी करनाइ ई सबसँ बड़का जे छै से एकटा ई आओर चोरी, आओर चोरी होइ छै, लेकिन बिजली चोरनाइ ई सबसँ पैघ जे छै से चोर मानल जाइ छै ओकरा। तऽ ताहि दुआरे केना कऽ तऽ एहिके समाधान हेतै, दुनू गोटा पक्ष मिल कऽ करी आ ई समस्याके समाधान जे छै से हम चाहबै जे प्रमुख जी जल्दसँ जल्द करथिन, जे ई लाइन अबै छै जाइ छै एहन नहि होबक चाही आबऽवला वर्षमे। आ एहि कार्यक्रममे हुनका धन्यवाद अछि। हम विदा लेब। नमस्कार।